खाली उधारिये लगे, एकोटा नगदी हेबे ने करै छै। अखनी तक नहि एलै एकोटा गहिंकी, लेकिन साला जितने तऽ एबो करलै तऽ उधारिये लागि गेलै। की भेलै तोरा हौ? हे यौ, ओ दबाइ जे खाइ छियै ने, कनिए कला ठीक रहै छै, तकर बादमे ओहिना के ओहिना भए जाइ छै। ए, कोन दबाइ खाइ छियै से? आ अहीं तऽ दैत रहै छी ओ जॉन्डिस वाला जे कहै छलियै। ओ, ओते ध्यान रहै छै। आब बूढ़ सूढ़ भेलियै ने, मोन दाढ़ी देखै छियै ने, पाकि गेलै। हँ। तऽ की बात छै देखियौ। यहाँ गप कहलहुँ जे की सब हमरा परहेजमे रहऽ पड़तै से कहबै ने। अच्छा, परहेजमे तऽ वएह रहऽ पड़तै अहाँके, मांस नहि खा पड़तै, मछली नहि खा पड़तै, मुर्गा नहि खेबै, खस्सीके मीट नहि खेबै, ई सब नहि खा पड़तै अहाँके। खाय पड़तै की सब? खा पड़तै अहाँके जे छै से हरियरका साग खेबै। ओ तऽ धूपेमे होइ छै। आ जे छै से करैला खेबै। ओहो धूपेमे होइ छै। सजमनि खेबै। ओहो धूपेमे होइ छै। कुम्हर खेबै। ओहो धूपेमे होइ छै। कदीमा खेबै। ओहो धूपेमे होइ छै। हे मर्दे, तऽ खेबै कथी अहाँ? ठंडा ठंडा चीज कहबै ने, जेना पानिमे जे होइ छै, गोही भेलै ठंडा, माछ भेलै ठंडा, सितुआ भेलै ठंडा, कांकोड़ भेलै ठंडा। मर्द भए गेलै बस, जाओ, एहन के इलाज हम नहि करै छियै, जाओ अपने से इलाज करब, जाओ। सुइया तुइया हम नहि, जाओ जाओ जाओ। केहन केहन लोग आबै छै, डॉक्टरो के पगला के राखि देतै। मनुष्य सब छै ई सब। बिहार मस्ती डॉट इन।